ई सब तऽ हमहूँ कऽ सकै छी। ए अहाँ तऽ अथी ला कलबे हम थेबे थिए ने। डोले डोले गोलिया पाले लाले लाले पेलंगा गेदान, गेदान लाले लाले पेलंगा गेदान, गेदान तही पाले प्याले हम लंगैथियौ गेदान। देखियौ एकदम लाल ताता भऽ देलै, तऽ लाल ताता भऽ देलै। रे चकठवा, ई रुक कोन जाओ। कोन लीला कर रहल छी रे? फूलो हाँ? पायल दैती ती। हे हे हे। अरे ती गेलो मैं। रे पढ़ाई कथी लेते पढ़लियो लिखलियो, पढ़ लिख के की तू जे छै गोबर गणेश भोला गधा बनि गेलै। ई तऽ देखल लैतियै। नहि जाइ छै। हाँ। भर गाँव अहाँके लाज शरम नहि होइया? न भर गाँव खा के बौआइत रहै छथिन तऽ बड हिनका कया जुड़ाइ छै। कथी आ बौआइत हमरा रहै लग छै? कहिनो देरी एक तऽ मनसा बनि जहिया जाइ से छै। अहाँ सब बियाह भेलनि तहिया से हमरा बेटा के मोगियाहा बना के राखि देलियै। हम राख देलियै? तऽ के राखि देलकै? हमरा बना देलियै अहाँके ये? राइ चकठवा तैने। दे लुतना लुतना भऽ देलै, भऽ देलै मैं दे लोक भऽ सुनते देलै। तऽ की कहते, एकर बेटा केहन ललमुनिया के बेटा भऽ गेलै मोगियाहा। ए बहुते तो न थेबा त न दुनू भऽ भऽ दे। एक तऽ ई दुनू झिटवा बात कनिया है। के बाबा लोकनिया ई केहन छै? तऽ कोनो दोसर मर्दवा से रंगबाबै छी? अपना सास से रंगबाबै छी। भऽ देलै। हाँ। ओ तो देतियो तेते नीत ला दे प्यार। दोसर ला के ना, देखै छी। मैं दे तोला प्यार लेंग दे तोला ना तोला प्यार लेंग देतियो। देती ला ना लेंग देतियो। सबके प्यारे हाथ रंग भी के आगे जीवन के देखमे तू। आ दे तती तलबे तले। बाबू एले बाबू प्यार लेंग देतियो ला बना प्यार लेंग देतियो। देती पहिले माले चकठवा इतना के ठीक करै छौ। ई सब तऽ चाहबे करै छै कि ई चलि जाइ ले रहब ओकरा बन के कतौ। तोरा लीक मुँह नहीं के होता, चोहरा सन तोरा बनले लकवा छै। धले त भूत पकाइत रहे त तुनकी में तेल देबा। देखियौ। महादेव के तू दोली में तेल देबा, तू उठा ले त महादेव तोरा। तोरा हम खेली में नहीं फिर। बबले बबले बबले। काल्हि मारै छथिन मैं। हचो मौगी तैने। नाक कान कटा के राखि देला। बचिया के बेटी की कर जतऽ जाइ छी लोक एकेटा बात कहैया कि धिया पुता में छोड़ा कते चिकल छला, बोला। आ जहिया सब बियाह के लिए और जे छै से मोगिया भऽ गेलै। केना केना के एकरा हम जे छै से मैट्रिक करेलहुँ, फेर जाके जे छै इंटर करेलहुँ, फेर बी ए करेलहुँ, जे हमर बेटा आगे जे छै से एकरा जीवन बनतै, कोनो नौकरी चाकरी करतै। ई बहू के जे नौकरी कर रहल छै से पेट भरतौ? आँय? दे तीन तो बज गेलै। केहन छ? तो केहन छ? केहन छै? है, जेहन रहल तोरा लाज ढाकले होइ छै कथी खाली के तोरा? लाज? कोनो दोसर मनसा लग चलि गेली जे? है तऽ मनसा के नाम मौगी हवा बना के घर में रखले बाबू, रहबा। है, बाबू। लाज ले होइ छ? ओ बाबू, घर वाला 3 की- बज देले आ मेघ लाबे वाला, मेघ लाबे वाला है, पानी होए वाला है। 3 बज गेले, 3 बज गेले। 3 ये बज गेले। बच्चा के बेटी की कऽ देली हमरा बेटा के गे? आँय? जेहन अखन देख जन्मले लागलै हन। छथि तेहन पबै छथि। आँय, भरि धरे रौदा उगल छै, कहै छै कि जे पानि ना होय वला छै। से बाबू, पैरंगा लाबा, बाजार से तीता आनि तो देतै। तीता तो दैता, लिपस्टिक लगा दैता तेना तो ले बाबू देते ती मैं दे। कुछो को पढ़ा के खिया देली हमरा बेटा के। फालतू नहीं बाजत से कहि दै छियै। ला ना, मैं तोला लिपस्टिक लगा देते, लिपस्टिक लगा देते मुंह में। आइ घर में चलू। कथी ले घर घर में जेतै? है कथी ले घर में जेतै? ना। का धंधा करतै आ कि तोरा भरि दिन संगे खलकै घर में तऽ जेतै? बौआतै। मुंह कथी ले खोलबै छ? आ की मुँह खोलिए की? मंगला ई फेक। कतऽ तक लोग घर मैं वाला के तोला हम लाते, हम लाते तो अथी ते तोला दुतमानी होता। कथी से हाँ? ई काजर भी एते दम हम थलाब थे तू हमला दल में बे ने तैलते, तू हमला दल में बे ने लगै छै तैलते। केना जे हम एकरा से राति में छठियार केलियै तहन देखो भरि राखि काजर ई चंदा मामा पारि लेलकै हन, लगै छै राति में लोक ओकरा छठियार चलऽ नहि दैया हमरा जेना रास्ता। नीक लगै दैबा, छै तऽ दैबा। जे जे नीक लगै छै से करऽ देथुन। हाँ करऽ देथुन, मौगी छै ना। बस इएह करै लए हमरा बेटा के आब रखले। मौगिए संगे बियाह करा देने नहि छै भेलै तऽ तोरा। साया साड़ी खिचैया करै मर्द छै। मानुस बाजार हाट से पैरंगा आलता आनि दै छै घरवाली के लेल तऽ बड नीक। अखन पैरे रंग देलकै तऽ मौगिया भऽ गेलै ऊ। मौगिया नहि भऽ गेलै? लोग सुनते तऽ हंसते दुसते कि नहि? एकर की दोख मान देबै? मर्यादा सबटा मिट्टी। ए अपन जनमल के की दोख देबै? ए, चलू घर में हैं? चलू, घर में चलू। आ देखियौ रे मैया गे मैया, ई सबटा दोख जे छै ना, हाँ ए कनिया के छै। बेटा के की कहबै? बेटा के हम अहाँ सैतबे नहि करबै हेतै ना। ने तऽ एकरा जे छै से एगो दूगो मौगी के कहबा के एकरा थूक दिया दै छी, लेकिन आखिर हम दोसर के कहबै तऽ अपना घर के घटी पर हमरा तऽ बुझाइया एहि बीच में कने जे से घसकियो गेल छै, एते पागल तऽ नहि एक काम छलैया। करू ने, नहि हेतै तऽ समधी फोन आर नहि करैया, कनिया के 6 महीना ला नैहरा भेज दियौ, आ ई छौड़ा एतऽ रहतै अपने सुधरि जेतै। चलू दूरा पर। आ नहि कतऽ हेतै तऽ जायब दूरा पर? हैं? कते दे दूरा पर हम जे नहि कते जेबै दे तऽ रहू, हमही जाइ छियै। बाहर मोबाइल निकल दिअ। ये घर में एना रहै तऽ कोनो बात नहि छै। अहाँके नहि- अहिना जे छै से धोती पहिने आ काजर बस भऽ गेलै, एतऽ से भेज दै छियै बौके नैहरा, अपने जे से छोड़ा ठीक होतै। हमरा मोबाइल दिअ, नहि यऽ मोबाइल, जाइ छियै हम दोसरे मोबाइलसँ फोन कऽ दै लए। तंग तबाह भऽ गेल छी, तंग तबाह। आइ करिकबा के देखा दै छियै, करिकबा पैसा राखि ले रहे आ घुमै छै। यौ यौ, कतऽ जाइ छी ई मोबाइल लऽ कऽ? की भेल? आँय? कथी? मोबाइल 16,000 17,000 के रखने छी आ पाइ कहिया देब से जा कहू ने तऽ एहिला पहिले। मोबाइल नहि रखू। यौ, तऽ पाइ ने अपना मोबाइल से बात करे ले 16-17 हजार के मोबाइल चाही आ दोसर के पाइ रखने रहबै कर्जा जतबे चादर मतलब रहत, जकरा तकरा कर्जा रहू पसारी। मोबाइल नहि खरीदे है? मोबाइल खरीदै छै लेकिन दोसर के जकर लेने रहै छै ओकर दऽ दै है तहन अपन मोबाइल खरीदै छै। ओ मतलब बुझलियै? अहाँके हम पैसा दऽ के तकर बाद खरीदतियै ने? हाँ, कहिया देबै ए। पैसा से कहू पहिले। पैसा तऽ देबे करब। आब तऽ एते जे कहिया हम कहबै देब? ओकर कर्जा लेने छी हम नहि लेब मोबाइल, ओकर हाँ। कर्जा हम नहि खायब, तब तऽ होइए गेलै। तब नहीं तऽ जी खायब की लोग एगो रोटी खाय छै, एगो रोटी जोगा के रखै छै तऽ उसी काम दै छै, से बुझै छै कि नहि बुझै हाँ तऽ छियै? अहें खायल करब। हाँ? 4 गो के जगह अहें 1 गो खायल रोटी करब, खायब, एके बुझलियै? रोटी। हमरा जते खाय के रहे खाय छी आ पैसा के बात रहल हाँ। तऽ पैसा जहिया मन होते ने हमरा दै के हम दऽ ओ जायब। मतलब जहिया मन है तहिया पैसा देबै, नहीं मन है तऽ नहीं देब। देब देब महादेव देब। देबे करब आँय? कि नहीं देब, एहन कोनो बात भेलै कि हम नहीं देब? ओतेक नहि जानै छियै, हमरा शाम में पैसा चाही। काल्हि घरे गेल रही तऽ नुका रहली घर में। काल्हि तऽ हम घर पर छेबे नहि करियै। अहिना अहाँ नहि रहै छियै कहियो घर हाँ। पर। यौ, आइ 2-3 साल से अहाँ नहि रहै छियै घर पर, कते दिन पैसा लेला भेल से पहिले कहू ने। 4 साल भऽ गेल। से तऽ आँय? बहुते दिन भऽ गेलै, बहुते दिन बुझलियै? भऽ गेलै। लाज नहि होइया करत यौ? एहिमे टोकि लाज दै के छी की से। बात है, आँय? आँय? लाज के कथी बात किया है? ने लाज के बात छै? पैसा के हमरा बदला सबके- पैसा लेबै, लाज हमरा बीज वाला बात सबके नहि एक करू, बेर बुझलियै कि पैसा नहि? देत तऽ लाजे मरि जायब जे ग्राइंड से जे देखियौ अगर पैसा रखने छी नहि टोक लगा हमरा लाज ओते- नहि होइया? नहि? लाज होइया लेकिन ओते लाजो नहि होइया। अहाँ किया लाज कतबो हो? कुछ कहबै तऽ की मतलब हम काल्हि दऽ देब पैसा? किया ने देबै हमरा काल्हि? नहि सुनियो बढ़िया से, हाँ। जहिया हमरा पैसा होत हम अच्छा। एके बेर सब आयब, सुध मुर हिसाब किताब कऽ के एक बेर हम दऽ देब, बुझलियै? तंग हम नहि करू। ओतेक नहि जानै छियै, हमरा साँझ में पैसा दिअ ए, लगा आ नहि साँझ- देब तऽ मुखिया सरपंच सबके बजायब। साइन करबेने छी, औठा निशान दिएने छी। अहाँ मने नहि कोनो फोकट में दऽ देने छियै, तऽ अहाँ बुझै छियै औंठा बना निशान लेबै देने छै तऽ हम। हमर जमीनो लिखवा ले। ये लिखेबे करब। ए, इएह मुखिया पता सरपंच जेतै तऽ छी। कहबै, हम तऽ देबै। ए, देबै हम नहि तऽ जीती कहिया तब अलग देबै? बात रहै। नहि जाउ, जीती, जाउ। अहाँके जाउ तऽ ए। करै छथि, छोड़ि देतनि हिनका। पता नहि ककरा से देखबियै, झाड़ फूक करबियै कि काका, डॉक्टर से। ओ घंटी काका, की हाल चाल? ठीक छ? हाँ ठीके छी। आ मंगल के की हाल चाल? मंगलो की रहते, मंगलो ठीके छै। हाँ। ए देखा आइ काल्हि निकलबो नहि करे है घर से, आ जबकि देखा हमार बच्चे छलिए तभिए पढ़े छलिए साथे, आ देखा हम अभी कते की कऽ रहल छियै। आ मंगल कतऽ घरे पर रहे है काम काज? रे बौआ की कहबो, की काज करते? की भेला? ए एतऽ बुझिते छलियै जे धिये पुता से जे छै से कनि ओ दोसर टाइपके छलैया, ए आ तैयो जे छै से केना केना ओ कनि कऽ कऽ- ढकलेल बकलेल जकाँ करै छै ताहि के बात हाँ कहै लेकिन छह? पढ़ल लिखल में तऽ तेज छलैया बौआ हमर। बढ़िया तेज छलै की। हाँ। हमरो से ज्यादा नंबर लाबै छलै। हाँ तऽ कहुना कऽ कऽ बी ए घीच टेर कऽ केलकै, बुझलक ने? हाँ। तऽ कहलियै जे बियाह करा दै छियै, आ बियाह करा देबै तऽ जे कनि ढहलेल जकाँ छै ठीक भऽ जेतै। लेकिन की कहियौ बौआ, कहऽवला बात नहि छौ। आँय? नहि हमरा सुनैमे आयल कि शादी करेलाके बाद आर मंगल केना दुन करे लगला हन, नहि? एकदम से मौगियाह भऽ गेलौ, एकदम से ओ तऽ मौगियाह। पहिलू से मौगियाह जकाँ हाँ। करै छलै हौ। रे आब की करै छै बुझलियै? आब की कहियौ, कनियाके नुआ साफ कऽ दै छै। ए कनियाके देह जातै छै, कनियाके पैर रंगि दै छै। हाँ ओ तऽ सेवा उवा करबाक चाही लेकिन एतबो नहि करबाक चाही कि पैर रंगतै देह जातै। है, कथीके सेवा करऽके चाही रे? सेवाके मतलब की भेलै? तोरा जे जरूरत छौ, आँय, सबके कनिया छै ने जरूरत छै, घरके सामान जे भेलै से ओकरा ऐसन पैसा ई सब। अकरे सेवा पानी कहलियै ओ तऽ की सेवा भेलै? पानी हाँ। थोड़े छै, आँय, अपना कोरामे ओकर पैर राखि लै छै, तखन पैर रंगैत रहै छै। आँय, ई नहि सब नहि भेलै? तब हमरा विचार से आँय, देखबाबह, बुझला? ओकर माथ झाड़ैत ओकरा ढील हेरैत रहै छै, ई सब की भेलै? ई सेवा, एकरा सेवा कहै छै? आ घर पर तब रही नहि दह, बुझलक? एहन जब बात कहलह हम बुझि गेलियै। अगर बाहर ताहर पठबह तब कमे तऽ खटेतह ने तऽ बुद्धि खुलतै। आ सब दिन तऽ घर में रखला ढकलेल दुनूमे से बकलेल। एकटा ठीक रहै तखन ने। आँय? के भौजी ओने है? आब की कहियौ, ओहन नहि छै। हैं। वएह तऽ सबटा जड़ि छै। हम कहै छियौ घरवला के मोन अगर कनि गड़बड़ छै तऽ घरवाली के की काज छै कनि सम्हारे? हाँ। हाँ, दिन दुनिया देखाबै से सब किछु नहि। किछु और नहि। हमरे सब मुँह लगा लै छै। तऽ तू हम सब तऽ- की कर छै आ काकी आर की करे है? की करबै, हम तऽ तबाह भेल छै रे बौआ। हैं? सब केओ परेशान छै। ओकरा घरसँ नहि निकलऽ दै छियै कि लोक देखतै हँसत हमरा पर, ताहि लऽ कऽ। ओ, एकटा काज कर ने बौआ, हाँ। तोही कनि नीक जकाँ समझा दे। से तऽ मिलता हमर बात कनि करबो करे उ। हाँ। बुझला? उ जेना बजता ओनाहिते हम बजि के समझा दै छै, बुझि जाए। तोहर दोस्त छौ ने? हाँ, हाँ, समझा की दे। कहियै? बड कृपा है तो। अच्छा मिलता तऽ हम कहबै, बुझलहक? हाँ कनि जा। कहियै। गाम घर के देखो की कऽ कर। हिनके खोजै छलियन। की बात? बुझलखिन? बात की रहतै से कहत पहिले। जहिना जहिना हिनकर मंगला बौआ करै छन, ओ चाँद बना लै छन, काजर कऽ लै छन, घरवालीके पैर रङ्गै छन, साड़ी खींचै छन, तहिना तहिना हमर बेटा सबटा सीख लेलक। हमर बेटा पहिले ई सब किछु नहि करै छलै, बुझलखिन? हौ, आ दैबा, कहै हौ, छै दैबा। मंगला ये, भैया करै छै सुनू, तऽ हमहूँ करब। अहाँके बेटा जे कहि रहल हाँ। यऽ, हमर बेटा डूबि जेतै तऽ अहाँके बेटा डूबि जेतै, हमर बेटा जे छै से परदेश चलि जेतै तऽ अहाँके बेटा तऽ चलि गाँव घरके संस्कार जे आदमी देखतै सएह ने गाँव सिखतै। घरके परदेश संस्कार चलि जेतै आ डूबि जेतै पोखरिमे, से पहिले कहतै बेटाके नहि अपन सम्हारथिन। किया केहन माय छियै? किया बौआ बेटा एना नहि करै हमर छै? काबू में आ रहैया। हिनकर बेटा नहि छनि काबूमे जेना हमर करै छै, बेटा तऽ सबके काबू- गाँवमे बीमारी पटेने हमर फिरै बेटा छनि। काबू में छै तऽ आँय? देखै